छी। ला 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 ला। अय्या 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 अय्या। गुड़ जा तू। जा तू ने, कथी ए करै छी? आई। कनी बढ़िया से जा तू ने, हाथ में दम नहीं है। ए। कथी? आओ आई आया। हाँ। ओ आओ आ आ। चल बाबा। एम एम एम, जा चुपचाप, सपना सजबैया बेसी। भौजी, फूला भौजी, ये फूला भौजी। हाँ, ये बहरा निकलू ना, यहाँ के लागी सनेस लके आयल छी। सनेस? ओ। ये या ना। ओ। आबै छी। हाय, ये याओ ना, सरप्राइज दै छी यहाँ के। ओ ओ। आ कहि दै छी, ओ फेर बियाह वाला बात रहतै तऽ ठीक नहि होतै। दाँत के ला चियरै छी। प्रणाम मलकिनी। आइए, अहाँके मुँह से मरद के आवाज ये? हाँ? देखलियै कते नीक सनेस हम मन पड़ल। हम्म? कथी बोलै छी हमरा? आय, हमर साय बहू के है तैसे कथी एक नंबर ए के डेट में एहन एकदम हैंडसम सुपर स्टार है, एकरा हम लाइन मारबै एहन छाही छुई पा। आय। भौजी, यहाँ दोसर चीज बुझ लेलियै। तो कथी? यहाँ के नौकर के बेसी जरूरी छला। नौकर के? हाँ। से तो बहुते जरूरी है। तो ही दुआरे तो नौकर खोज के आन देलियै। ई नौकर? हाँ। हाँ। ये तो पोर की नेमो कथा काम करते ये। देखियो जना यहाँ के बुढ़िया यतने टानी हवा मगर कते बजे ओकरा बाज कते चली है। तेहने ई हाइट के छोट है मगर काम डेंजर करे। हाँ, चाय बनाबे आबे है? चाय? सीख लेबै की। हाँ। हाँ, आबे है। आ कथी कहे है, खाना बनाबे आबे है? खाना हाँ हाँ आबे है। साग में कते हल्दी पड़े? साग में हल्दी नहीं पड़े। आ कहलियै, चाय में कते मिरचाई बुकनी पड़े है? नहीं पड़े। आ, नहीं पड़े है? नहीं। ठीक है तब तो ठीक है, बुझ गेलियै अहाँके अबै है। तऽ कहिया से अबियै काम करऽ? अखने से, अखनते से। जा, चाय बन कर बना के ले जा। हाँ, जाइ छी बनबै ला। दूध कतऽ है? दूध किचन में होता है, हम थोड़े संगे संगे लेने चलू तो जो बना के लेने। के ही? नौकर है। नौकर? हम कहने छलियै नहि नौकर नहि रखबै घर में। आ हम कहने छली ना हम नौकर रखबे। आ हम कहने छलियै नहि रखबै। कैला नहि रखबै? कोई मैं के कते बढ़िया काम धंधा करे छ त कनी कम मोटाइल छ, आ उहो काम धंधा छोड़ देबो ने त भैंसी भ जेबो। आ अहाँ कोन काम धंधा करै छी जे सुखायल खियाल जाइ छियै धरती में? हम त काम करते करते खिया गेल त तोरा छोट भ गेल। ए, बेसी बजै छी। नौकर राखि लेली त राखि लेली, that's it. गई दैया गई, एकरा से कोन काम होतै? अहाँ बुते कोन काम होइया? हमरा हमरा घर में काम करे वाला हबे त हम कोन काम करी? आँय? ये हम काम कर सकै छी ने। ओकरा खिलाफ दूसै छियै, अपना बुते तऽ एक गिलास पानी नहि पियल होइया, बात करै छी। पहिले काम करै छलियै हमहूँ, हाँ, आब नहि करै छी। हमरा घरमे पुतहु तऽ हम केना काम करी? तऽ ओ ओकरा ओ कहै है तऽ हमरा सब काम अबै है। नहि, एकरा कोनो काम नहि अबै, नहि रहतै। अच्छा, कोनो बात नहि, हम ना जाए। ऐ, हाँ, ऐ, चुप हो। सब बात अहीं के चलते। आय, नौकर रहतै तऽ रहतै, हमरा दिक्कत होइए, हम बाहरो के काम सम्हारू, फोन में दिमाग चटाउ, ताहिके बाद घरो के काम करू। आधी में काम करते करते कार्य भऽ गेल छी। तू अभी तक कते सुंदर लगे छ, काम धंधा करे छ त बैठल बैठल आरो खैबो नै त पारा भ जबो पारा। ए चुप चुट्टी। होते हम कह देली। आ ये कोना ना दांत पीसै छी काकी? गे कहाँ दांत पीसै छियो गे? तोरा तो ओने पर त खाइत रहै। हल्ला नहीं करबै से चुपचाप। गर्मी है एक तो ऊपर साथे के बाद एकर कचर पचर। अहाँ के ला खार छियै? उ चाय बनबऽ गेली ना। तो चाय उ बनाबे गेलै त अहाँ के ला खार छियै त? अते चाय पीबी हम ना। चाय पियै ला निकलो त सा। नोकर खोजि के आनि देली तऽ कनिका चायो नहि पी सकै छियै? नोकर के कथी तलब अहाँ दै छियै कि अहाँ देबै? देबै तऽ कहू सब दिन आबि के चाय पीउ। नहीं नहीं। तऽ निकलू। काकी जाइ छी। अब केहन मन बुझायो गे? चाय पीबे रुक ना। नहीं नहीं, गैस बन जाइए। माय आब बड़ नीक होतै, कोनो काम नहि करऽ पड़तै, सब काम ई नोकर करतै आब तऽ। तू तऽ हमरा लग बजबे न कर। बजबे नहि कर, छाती तऽ फाट के एते बड़का भऽ गेल होतै। हमर केला छाती फाट के ओते टा होतै। एकरा सब ला हम कतबो नीक सोचै छियै तऽ हम ही खराब भऽ जाइ छी। अच्छा कोनो बात नहि, एकरा सबके की पता कि सब चाल हम ही चलने छियै। बात खत्म। कथी कर छी भैया? कथी कर छी भैया? मालकिनी देख तू तो मार दे तू केना चोराबै छी तू? धा दे त केला धा दे ना। हेने कुछ बजते चुप काम कर छै से नहीं ले जेबै। मालकिनी देख तू तो हमरो मारते तोरो मारते नहीं सुन छी घर में। चुप आ हे कर छै अते दिन काम कर छै ना पेटे पर खटे छै सब दिन चोरा के ल जेबै। चोरा के नहीं ल जाय पड़ी बात ल बुझ ना। छी हम ल जेबै चोरा के लै छी। धा दे ना। चुप आ। मलकिनी काम भ गेल जाइ छै घर। कथी ओहि पोटरी में? का कुछ है? है नहीं तरकारी गई दैया आई गे गे तऽ आलू चोरैने छै गए गे चोरनी गे एहिसँ लोल चलै छलौ गा अखन तऽ उठा उठा पटकबो तऽ कोन भाव काम देतौ तोरा गे? आँय रे रे सुखला तोरा ने दिमाग छल आलू चोरी करबै छै तो एहिला बहू के बजा कर खसटा लूटि कऽ लऽ चल। हम कहाँ देखलिए मालकिनी ले? नहीं देखली ही। कभी ले लिए तू? धर आलू धर एहिमे लोल चलै छलौ बहुते तोरा बीच बीच जल्दी से मारबौ एक के थप्पड़ की ना। एगो आलू प्याज देलियो से कर्जा सधाबले ने पार लगलौ आब चोरी पर उतरि गेले रे। केहन छै बहुए जे कहै हो सेहे करै छै। आँय रे बोला तोरा तऽ हम कपार झाड़ि देबौ तोरा हम उठा कऽ चुपचाप पथार पका धर। कथी मुँह तकै छै घोटि जेबै हमरा? कहने 500 के रोज लैया 500 के आइ के चोरी में जे 5 साल खटेबौ तऽ के काम देत? हैं आलू धर हम सबके टोल में कहि दै छियै चोरनी है या करबू टिकुआ के बहु चोरनी है आ तब एकरा जिंदगी भरि ने खटली तऽ फेर हमर नाम। मलकिनी कथी भेलो? सुनू ना एगो बहुत बड़का समस्या है। कथी भेलो? छुट्टी चाहिए? जो जो घर चल। छुट्टी नहीं चाहिए। तो कथी भेलो? देखू अहाँ हम एके बिरादर के छी। कथी कहली तू? फेर से बची त तू छी नौकर आ हम छी मालकिनी केना भगलिया क्या? अहाँ बात नहीं बुझलियै, दुनू कोई के हाइट मिले है से कहे के मतलब भेलै हमर। अब फेर से बजने त फेर से एक झापड़ बैठा दी। नहीं बजबे की कहू बहुत बड़का समस्या है। भेलो कथी बोल ना। आइ तक चाय कहियो नहीं हम बनेने छी, चाय केना बनेबे से पूछे ला एली ग। आ उ मलकिनी कहलकै चाय बना के दै ला। चाय नहीं हो बनबाल? नहीं। तो हमरा से पूछना हम सब चीज बता दै छियो। उहे पूछे ला एली कहू ना। दूध के बनेबी ना? हाँ दूध के। देखिए दूध के बढ़िया से ओढ़ दिए। हाँ, हाँ, हाँ। में कनी चाय पत्ती धऽ दिए। कनिका? हाँ, आ मिरचाई के बुकनी ना? हाँ मिरचाई के। हाँ, हाँ। ओहो धऽ दिए। हाँ। कनी हल्दी धऽ दिए। हाँ। सब चीज धऽ दिए चीनी तीनी घोरि दिए खदका दिए। आ तेल के क्या मुना में देलियै? तेल हाँ 2 मुना धऽ दिए भऽ जेतै। ठीक है मलकिनी भन्ने कहि देलियै बस आब जाइ छी भन्ने। हे आरो कुछ न होतो नहीं तो हमरा से पूछिए आब कथी ना। ठीक है मलकिनी। हाँ। हाँ, जो न चाय बना ग न। आई पीते मात्र तोरा नौकरी से न निकाल देलको ना त फेर कहिला।